बाढ़ि आजादीके 70 सालसँ बेसी भऽ गेलै। हमरा जहाँ तक याद अइ, तकरीबन 35 वर्षके हमहूँ भऽ गेलहुँ। ई बाढ़ि कतेको घरके, कतेको आदमीके, कतेको जान मालके नुकसान हर साल करै छै, जकर कल्पना नहि हम कऽ सकै छियै, नहि अहाँ कऽ सकै छियै, नहि आइ तक 70 सालसँ बेसी भऽ गेलै एहि आजादीके। जतेक कतेको सरकार एलैए, चाहे ओ केन्द्रमे होइ, चाहे ओ राज्यमे होइ, यदि अहाँ बात करैके लेल कहबै तऽ अहाँके डेढ़ शेर गप कहत। अपना सबके विशुद्ध मैथिलीमे एकटा गप छै कि डेढ़ शेर, लेकिन जखन अहाँ जमीन पर एबै तऽ अहाँके किछु नहि भेटत। सब अपना अपना जगह पर, अपना अपना घरमे, अपना केओ सचिवालयमे, केओ अपना घर पर, केओ अपन 5 स्टार होटलमे, चाहे ओ नेता होइ, चाहे प्रतिनेता होथि, चाहे ओ अहाँके प्रशासनके लोग होथि, ककरो कोनो मतलब नहि छै आम जनताके जीवन केना जीबै छै। से आइ हम दरभंगा जिलाके जिलामे छी हम, आओर एहि गाँवके नाम छै मखनाही, बोरिया मखनाही। 2 बेर कीर्ति झा आजाद छलथि हेँ एतऽसँ, एक बेर आर जे डी के केओ आर जे डी के छलखिन हेँ, आओर एखन जे छथिन से गोपालजी ठाकुर। ई जे गाँव छै, यदि अहाँ देखबै तऽ अपन सबके जे विशुद्ध भाषा भाषामे लोक कहै छै कि अहाँ हक्कन नोरे कानब, तहिना अहाँ एतऽ कानब। अहाँ देख लियौ, ई बागमती नदी छथिन। ई जे अहाँ जतेक अहाँ पानि देखै छियै, ई पानि नहि छियै। एहिमे रोजमर्राके खेती होइ छलैए, चाहे ओहिमे धान होइ जे होइ, सभटा जे किसानके छलैए से तऽ चलिए गेलै, सङ्गे सङ्गे कतेको मवेशी आ घरो दहा गेलै। एखन जे जगहपर हम ठाढ़ छी से एक तरहसँ अहाँ बुझि लियौ जे अंडमान निकोबारके जे एकटा टापू होइ छै, ओहि टापूपर एकटा परिवार एतऽ छथिन। आ ओ केना कऽ एहि साँप कीड़ा, एहि अहाँके पूरा पानिमे कखनो पानि चढ़ि सकै छै, एहिमे केना अपन जिन्दगी बिता रहल छथिन, से हमर समझसँ परे छै। ई समाज, एहि प्रशासन, एहि सांसद सब गोटा 3टा तकिया राखि कऽ प्रेमसँ सुतल छथिन। किनको कोनो मतलब नहि भेलनि हेँ, जहन कि बाढ़ि अयला तकरीबन एतऽ 10सँ 12 दिन भऽ गेलै। एको गोटा आबि कऽ एतुका जे जगह छै, एहि जगहपर आबि कऽ केओ गप नहि केलखिन हेँ। हमरा हमरा सबके समक्ष एतुका किछु ग्रामीण लोक छथि, हिनका सबसँ गप करै छी। गप नहि करै छियै? नहि, ई खाली वोटके मालिक है। अब है वोट टाइममे जे वोट दिअ हमरा, हम फल्लाँ पार्टी छी, आ वोट लऽ लै है, बैठ जाइ है, नहि अबै है घुरिके देखैके लेल। हाँ, जे क्या हुआ नहीं हुआ, कोई मतलबे नहीं है उसको। आ जान मालके नुकसान सेहो भेलैए तऽ बहुत? हाँ, जान माल का वो भी नुकसानी है। नहीं आहर मिलता है, कोई चारा मिलता है माल जाल को। ई जे एखन जे अहाँ जे जगह पर रहै छियै, तऽ एहन तऽ एहनो होइत हैत कि जहन पानि बेसी बढ़ि गेलै तऽ एतबोसँ फेर अहाँके बोरिया बिस्तर समेट कऽ उँचका जगह पर जाय पड़ैत हैत? हाँ, तो ज़्यादे अगर पानी बढ़ेगा, इससे और एक बीता बढ़ेगा तो रोड पकड़ना होगा। खाना पीना जे खाइ छियै धिया पुताके लऽ कऽ, से रोडे पर? हाँ, रोडे पर खाते हैं, रोडे पर जो जो कुछ बनता है रोडे पर बना करके खाते हैं। अपने सब बनबै छियै? हाँ, तऽ की कयल जेतै, अपने से बनबै छी, खाइ छी। आओर गाँवके जे जे मुखिया है हेता अहाँके, बा जिला परिषद हेता, बा जे केओ हेता, हुनका तरफसँ कोनो तरहके अहाँ सबके जे एकटा बाढ़िके जे रिलीफ अबै छै, रिलीफ जे कोनो काज होइ छै, से अहाँ सबके कोनो सहायता प्रदान होइए कि नहि होइए? की सहायता? जेना मुखिया छथिन अहाँके गाँवके, जिला परिषद हेथिन, विधायक हेता, तऽ हुनका सबके तरफसँ आम जनताके कोनो तरहक सहायता? नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कोई एकदम सब सब बैठता है अपना घर वोट लेकर के, कुछ नहीं, कोई कोई कुछ नहीं देता है, तो रोटियों तक नहीं देता है। देख लियौ, इएह इएह एहि जमीनके हालत छै। अहाँके हम कनि कैमरामैनके कहबनि, कनि अहाँ देख लियौन, एतेक लोक ठाढ़ छथिन आ ई सब गोटा जे छथिन से अहाँके रोड पर रहै छथिन। जतेक लोक अहाँ एतऽ देख रहल छियै, सब उँचका जगह पर जाकऽ रोड पर रहै छथिन। आओर रोड पर रहि कऽ रोडके जे अहाँ हालत देखबै, कतेको धियापुता, कतेको लोक एतऽ छथिन जे जँ अहाँ देखबै तऽ नैतिकताके रूपे अहाँके दया आबि जायत। आ हमसभ तऽ मानि लियौ पत्रकार छियै तऽ घुमैत एलहुँ हँ, देखलियै हँ। ई बात हमसभ निश्चित रूपसँ सरकारसँ सरकार लगमे पहुँचेबै, लेकिन पहुँचा कऽ यदि एकर कोनो शुद्ध रूपसँ या विशुद्ध रूपसँ अहाँ कहियौ, जँ एहिपर कोनो काज कयल जेतै तऽ शायद एना नहि रहितै। 70 वर्षमे एकटा बाढ़ि जे छै से 21वीं सदीके भारतमे आइ तक बाढ़ि नहि कंट्रोल कयल भेलैए बिहारमे, आ ई बिहारके दुर्भाग्य छियै। जँ जँ संजय झा जी जँ एतुका जल संसाधन मंत्री छथि एखन, एहिबेर एहिबेर ओ मंत्री बनलथि हेँ। जँ ओ ई चीजके देखथिन तऽ हमरा जहाँ तक विश्वास अइ कि ओहो हक्कन नोरे कनथिन, कारण जे एतेक लोक, हजारक हजार लोक जे छै से अहाँके रोडपर छै। ई बच्चा, ई ई बूढ़, ई अहाँके नौजवान, कोरोनाके टाइम छै, अहाँ बुझि लियौ जे बिहार लॉकडाउन छै, कोरोनाके टाइम छै, जे आदमीके जान नहि बचतै ओ आदमी अहाँके कोरोना लऽ कऽ की करतै, आओर कोरोनाके पालन जे छै से ओ केना करतै? अहाँ कनि देख लियौ कनि एतऽ कैमरासँ, सभ गोटा रोडपर रहै जाइ छथिन, जतेको लोक छथिन एतऽ से। आओर ई ई बड़ा ई एहि जगहके, ई दरभंगाके ई बड़ा दुर्भाग्य छियै जे 15 वर्ष, 15, पिछला 15 वर्ष तऽ हमरा याद अइ, एहि 15 वर्षमे नीतीश जीके सरकार छनि, बीजेपीके अहाँके सांसद छथिन, आजादीके 70 साल भऽ गेलै, लेकिन चाहे ओ मुख्यमंत्रीसँ लऽ कऽ, जिला प्रशासनसँ लऽ कऽ, विधायकसँ लऽ कऽ आओर सांसद, जतेको लोक हेता से सब अपन आँखि मुनि कऽ एतऽ बैसल छथिन। एहि लोक सबके अहाँ देख लियौ। आओर अहाँ जे छै से इहो देखियौ जे छोट छोट बच्चा एहिमे, छोट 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 बच्चा एहिमे अहाँके केना रहै छथिन, केना अबै छथिन, केना खाइ छै बच्चा सब, केना पीबै जाइ छै। एहि परिवारके अहाँ देखियौ जे हैया छै हिनकर सबके घर। ई जे अहाँ घर देखबै तऽ घर तऽ पूरा हिनकर सबके पानिमे डूबि गेल छै। ई बागमती नदी छियै। लेकिन अहाँ एम्हर देखियौ जे केना केना कऽ कोन तरहे अपन बच्चा सबके एहि छोट छिन जगहमे पालन करैके लेल ई लोकसब विवश छथिन। केओ सुनैवला नहि छै। आर कनि है देखियौ, एहि गाँवमे जाके ई मुख्य मार्ग छियै। एहि गाँवमे अहाँके हम देखबै छी, ओना बेसी दूर हम नहि जायब, लेकिन एहि गाँवमे जाके ई मुख्य मार्गमे देखियौ कनि अहाँ, ई रास्ता छियै। ओहि बच्चाके देखियौ कनि, कैमरा कनि अहाँ कनि देखेबै। ओहि छोट बच्चाके देखियौ जे अपन जानसँ बेसी पानि छै अपना घरमे ओ लऽ कऽ जाइ छै। आ ई मुख्य मार्ग छियै। खानाके, पीनाके, दवाइ दारू, आब अहाँ बुझि सकै छियै जे एहि जगहपर ई परिवार जे छै, ई लोकसभ जे छथिन से केना अपन जीविका चलेथिन। अहाँ देख लियौ, ओ सामने जहाँ आदमी एकटा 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 बच्चाके ठाढ़ होइत देखलियै, ओ अपन मेन रोडपर अपन घर जा रहल छथिन। हे देखियौ, सामने एगोटा आओर जा रहल छथिन। अहिना हिनका सबके घर जाय पड़ै छनि। हम अहाँ कहै छियै जे हम अहाँके आइ विश्वके पाँचम नम्बर अर्थव्यवस्था छी हमर सबके, हमसब 21वीं सदीमे जीबै छी, सुपर पावर बनैवला छी, लेकिन इएह हमर सुपर पावर अइ कि 70 सालसँ बेसी आजादीके भऽ गेल, एखन तक बाढ़िपर अंकुश हमरा सब बुते लगायल नहि भेल। ई छोट छिन ननकिरबा, छोट छिन बच्चा, एकरा सबके जे हालत छै से यदि अहाँ देखबै तऽ ओ निश्चित रूपसँ स्वीकारनीय नहि छै। हमर ई प्रशासनसँ, जे एतुका सांसद छथि सांसद, जे एतुका विधायक छथि विधायक, सबसँ सबसँ निश्चित रूपसँ हम हुनका आह्वान करबनि जे एतऽ ओ आबथि आ दरभंगा जिलामे ई देखथुन जे कोन तरहके स्थिति छै आ बागमती केना उफान पर छै। अहाँ देख लियौ कनि हिनका सबके। सर, की नाम भेल अपनेक? की नाम भेल अहाँके? लक्ष्मण पासवान, लक्ष्मण पासवान। लक्ष्मण बाबू, ई मतलब हर साल अहिना रहै छै? हर साल एहिना रहै छै। जी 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 पूरा एकदम पानी तानी सगरो सब घरमे घुसल छै यौ। आ मतलब बहुत तकलीफ हैत बच्चा सबके एकदम? तकलीफ नहि, कोइ सुने वाला नहि छथिन। बहुत तकलीफ है, घर में पानी है, हर जगह निकले में, जाए में, आए में बहुत कठिनाई है, बहुत दिक्कत है। कोई देखे वाला नहीं छथिन यहाँ। आओर कोनो जे अहाँ सबके जे जनप्रतिनिधि छथि, अहाँ सबके नेता नेता प्रतिनेता, केओ केओ नहि? नहि, कोई नहि, कोई नहि एलखिन हन देखऽके लेल, कोई नहि। एखन तक प्रशासनसँ कोनो तरहके अहाँके? नहि नहि जी नहि, कोई नहि, कोई नहि एलखिन हन देखऽके लेल। सब है एकदम बेचैन भेल पानीमे, घर द्वार सब है, बाल बच्चा। इएह असलियत छियै। अहाँ जे देखलियै यऽ, इएह असलियत छियै। आब अहाँ सोचियौ जे 21वीं सदीके भारतमे ई दशा छै। कैमरामैन विनीतके सङ्गे हम राजेंद्र कुमार झा, दरभंगा।